एक तरफ से ये सामने देखियौ, एखन एतेक धूजा एहि कात राखल छै। सहयोगी के कहबै ओते देखा देता जे एखन ओते धूजा ओहि कात राखल छै। एते धूजा एखन होइए जे महावीर जी के पड़लैए धूजा, से अहाँके सामने देखा रहल यऽ जे एते धूजा एखन तक पड़ि गेलैए। आ तकरा बाद जे चारू कात रास्ताके देखबै तऽ ओहि रास्तासँ एखनो धूजा सब आबिए रहल छै। आब अहाँ सोचि सकै छियै जे एतेक धूजा एहि जगह पर पड़ै छै जे एक दिनमे जे छै से जानकी एहिठमा हजारोके संख्यामे खाली कार्यकर्ता हेथिन। कि भारत के एक ओ एकमात्र ओ मंदिर छै जाहिठमा भादवी नवमी के दिन लगभग 10,000 के आसपास जे छै से धूजा चढ़ै छै। ई पूरा भारतवर्ष में एकमात्र ओ मंदिर छै। प्रेत जे छै तकरा देखै छथिन गौआँ सब की आभार अनुभव करै छथिन जे अहाँ एतऽ बाटे जा रहल छी? नहि, देखियौ, देखै छथिन, अनुभव नहि करै छथिन। ओ अबै छथिन आओर आबि कऽ महावीर जीके पूजा कऽ आ ओ एहिठामसँ विलीन भऽ जाइ छथिन। हुनका रास्तामे अबैत सब देखै छनि, जे केओ रहै छै ने ओ ने ककरो टोकै छथिन। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। आइ उपस्थित भऽ गेल छी दरभंगा जिलाक मकरमपुर गाँवमे, जाहिठाम महावीर जी के महिमा जे को नहीं जानत है जग में, कपि संकट मोचन नाम तिहारो। यानी संसार में के एहन छथि जे नहीं जाने छथि बजरंग बली के, जिनक महिमा, जिनक रामचंद्र जी के जे काज एनहार छथिन। जखन लक्ष्मण के छलैया तऽ संजीवनी बूटी आने के लेल हाहाकार मचल छलै राम जी के सेना में जे आखिर ई काज के कऽ सकै छथि। सूर्य के निकलऽसँ पहिने तो हनुमाने जी टा छलखिन या जे सूर्योदय होइसँ पहिने ओ संजीवनी बूटी आनैके काज हनुमान जीके सौंपल जाइ छनि और हनुमान जी ओकरा जे छै से अपन कर्तव्य, अपन धर्म बुझि कऽ और समयसँ पहिने आनि कऽ देखाबै छथिन। तऽ हनुमान जी से प्रभु छथि, से सेवक छथि। दोसर, जखन लंकामे माता सीताके पता लगेबाक रहै तखन भगवान हनुमान जीके एतेक बल छनि जे हुनका अपनो याद नहि रहै छनि, हुनका अपनो याद नहि रहै छनि। आब सोचि सकै छियै, जखन समुद्रके नंघबाक समय आयल छलै लंकाके मे जेबाक लेल, माँ सीताके खोज करबाक लेल, तऽ जामवंत जी हनुमान जीके याद दिएने छलखिन यऽ जे अहाँमे ओ शक्ति या ओ क्षमता यऽ जे अहाँ समुद्रके एहि पारसँ एहि पार नाङ्गि सकै छी। आओर आइ वएह महावीर जीके एहिठमा धूजा पड़ै छै। भादवीके आइ नवमी छियै आओर एहि नवमी तिथिके पूरा देशमे सबसँ ई एकटा ओ अनोखा जगह छै जे जतऽ सबसँ बेसी धूजा ध्वजारोहण महावीर जीके एक दिनमे सम्पन्न होइ छै। पछिला बेर लगभग 8,500 धूजा पड़ल छलैया। आब अहाँ सोचि लै छी, चूँकि आइके दिन की होइ छै ने, अहाँके हम सहयोगीके कहबनि कनि आगू आबथि आओर चारू कातके नजारा अहाँके देखेबाक प्रयास करता। आइके दिन ई होइ छै जे मानि लिअ आदमी गिनती कऽ के धूजा ने एहिठमा अहाँके देखा रहल हैत। एक तरफसँ ये सामने देखियौ, एखन एतेक धूजा एहि कात राखल छै। सहयोगीके कहबै ओते देखा देता जे एखन ओते धूजा ओहि कात राखल छै। एते धूजा एखन होइए जे महावीर जीके पड़लैए धूजा, से अहाँके सामने देखा रहल यऽ जे एते धूजा एखन तक पड़ि गेलैए। आ तकरा बाद जे चारू कात रास्ताके देखबै तऽ ओहि रास्तासँ एखनो धूजा सब आबिए रहल छै। ई एहिठामका ओ नजारा छै जे चारू कातसँ एखन तऽ आइके दिन एहि जगह पर मे गिनती केनाइ सम्भव नहि भऽ पाबै छै, जाहि कारणसँ जहन धूजा अगिला साल उखड़ै छै तऽ उखड़लाके बाद ओकर गिनती कयल जाइ छै जे कतेक धूजा पछिला साल पड़ल छलैया। आब अहाँ सोचि सकै छियै जे एतेक धूजा एहि जगह पर पड़ै छै जे एक दिनमे जे छै से जानकी एहिठमा हजारोके संख्यामे खाली कार्यकर्ता हेथिन। आओर सौभाग्य कहिए एहि गामके जे आजुक दिन ई गाँव एकटा ओ गाँव छै जे गाँवमे जाहि गाँवके हर एक घरमे हुनक सर कुटुम्ब आबै छथिन। ई गाँवके लेल ई एकटा ओ उल्लासके त्योहार छै, ओ मनोहर त्योहार छै, ओ खुशीके पल छै। आ ओ बजरंग बलीके जे धूजा पड़ै छै, 2 4 5 10 100 200 500 धूजा तक बहुत जगह पड़ै छै। लेकिन जतऽ हजारोके संख्यामे धूजा पड़तै ओ एकमात्र ई मकरमपुर जगह छै। चलब अपने सबके सबटा चीज देखेबाक प्रयास करब, लेकिन एखन देख रहल छियै जे चारू कात जे छै से धूजा और ऊपर में ओ पूरा पताखा जे हनुमान जी के पताखा छै। हम सहयोगी के कहबै कैमरा के कनि जूम कऽ के अहाँके देखाबे के प्रयास करता जे धूजा सब कई प्रकार से हवा के झोंका में लहलहा रहल छै। देख रहल छियै आइ कहने रही अहाँ सबके जे आइ बाहरी के दिन जे छै से बारिश निश्चित होइ छै। भादवी नवमी के दिन अष्टमी दिन भगवान के जन्म होइ छनि और नवमी दिन एहिठमा धूजा पड़ै छै। और एहिठामका खासियत ई छै जे बजरंग बली के एहि धूजा के गवाह बनै के लेल साक्षात इंद्रदेव सेहो आबै छथिन एहि जगह पर मे। और ई देख रहल छियै जे ई एहिठमा देख रहल छियै ई नजारा, और ई नजारा के खासियत छै जे आइ के दिन एहिठमा बारिश हेबे टा करै छै, चाहे 10 गो बुन्नी किया नहि होइ, ओ 10 गो बुन्नी जरूर होइ छै। चलै छी भक्त, पहिने कहलहुँ यऽ जे मकरमपुरमे जे महावीर जी छथिन, जे मंदिर पर एखन हमसब उपस्थित छी, ओ महावीर जी बड्ड सहजोर छथिन और बहुत रास भक्तक जे छै से मनोकामनाके पूरा करै छथिन। प्रत्यक्ष छै एहिठमा, प्रत्यक्ष मानल जाइ छै। हमसब एखन पुजारी जी संगे बात करब और सबसे पहिने तऽ पुजारी जी जय जय सियाराम। जय हनुमान, जय हनुमान। आनंद रही अहाँ सब एहि चैनलसँ जे अहाँ प्रचार कऽ रहल छी भगवानके, बहुत नीक बात। हम अहाँ सबके धन्यवादके पात्र बुझै छी। अहाँ सब दंदनाइत रहू, आनंद रहू, सब आदमी खुशीसँ रहू। ई महावीर जीके कहानी, हमरो अवस्था 60-62 के भऽ गेल अछि। हमसब आइसँ परम्परासँ पहिलेसँ देख रहल छियै और हमहूँ एहि पुजारी छी 10 वर्षसँ एहि मन्दिरपर, और ई हमरा होइए जे 80 वर्षसँ ऊपरसँ चलि रहल छै। 80 वर्षसँ ऊपरसँ चलि रहल छै। ई हमरा सबके जे अनुभव अछि। और एहि गाँवमे एगो केस मोकदमा भेलै जे सरकारके राजके द्वारा छलै, जाहिमे डिग्री भेटलै ओहि नवमीके दिन। आइ ई नवमी, कृष्ण नवमीके दिन, ओहि दिन ई धुजा गड़लै जे एक धुजासँ आइ कमसँ कम 6 सौ ऊपर 10 के बीचमे धुजा पड़ै छै। पछिला बेर बहुत आदमी के जिज्ञासा रहै छै, चूँकि धुजा तऽ गिनती होइ छै एक सालक बाद, जेना एहि साल उखड़लै हन पछिला साल वाला तहन गिनती भेल हेतै, तऽ एहि साल कते धुजा भेल रहै? एहि साल जे धुजा छै से एहि सालक धुजाके काउंट नहि भऽ सकलै। लगभग 8-6 हजार करीब काउंट भेलै, बाकी ये हुंडामे बिका गेलै। अच्छा, मतलब ओ 6000 तक गिनती भेलै आ तकर बाद और पूरा गिनल नहि गेलै, यानी तैयो अंदाजा एकटा जे छै से 8500 के आसपास। 8500, 8700 के आसपास। अच्छा, आ एकटा चीज और मान्यता छै जे सब साल जे छै से 1000-1200 धुजा बढ़ि रहल छै। सब साल जो किछु ने किछु परिणत ओहिमे 2, 4, 500 हजार बढ़िते जाइ छै, कमै नहि छै। ई नियम छै महावीर जीके। आओर भगवानके जे को मनोकामना लऽ कऽ एतऽ अबै छै, ओ महावीर जी अपना एहि ध्वजासँ अगिला ध्वजा तक पूरा कऽ दै छथिन। मतलब एक साल के अंदर। अन्दर। ओकर बहुत कष्ट हेतै ओकरा तखने टा देर लगै छै, लेकिन देर नहि एतऽ छै। जैसे हिनकर एतहि नहि, महाराष्ट्र, बम्बई, अथी बम्बई, गुजरात, दिल्ली, नेपाल, एहि सबसँ लोक अबै छै। इलाकाके लोक तऽ आबिते छै, चारू इलाकाके, पटनासँ, दरभंगासँ, मधुबनीसँ, कमी नहि रहै छै। सबके जे कामना छै एतऽ आयल। एतऽ 55 सए, 4-4 सए रुपए बस मिलै छै, ओहो भेट लोक लऽ कऽ भगवानके दै छै ओहि दिन। एकटा चीज और जे भगवान के प्रसाद जे चढ़ै छनि, चूड़ा दही लड्डू महावीर जी के बड्ड प्रिय छनि। लड्डू, केरा, ई अहाँके मेन प्रसाद भेलनि। ओहिमे रोट किछु बना कऽ लोक अनै छथिन, ओहो हुनकर मेन प्रसाद छियनि। इएह प्रसाद भोग लगै छनि। एकटा चीज हम बाबा अहाँसँ जानऽ चाहब, चूँकि बहुत आदमी हमरा सबके पछिला साल जहन हमसब वीडियो डालने रहियै, लगभग 4-4.5 लाख आदमी देखने छलखिन यऽ, तो मैसेज केने छलखिन यऽ हमरा सबके जे ओहिठमा जे अगर हमसब केओ गोटा धूजा देबऽ चाहथिन, तो हमरा सबके पूछने छलखिन जे एहिठमा कोनो रजिस्ट्रेशन होइ छै कि फॉर्म भराइ छै एहन प्रकारके? एहिठमा जे केओ धूजा देबऽ चाहै छथिन, ओ कई प्रकारसँ दऽ सकै छथिन? ओ आरामसँ आबैत, अपन लाबैत, कोनो रजिस्ट्रेशन शुल्क नहि छै, किछु नहि छै। हुनका जे भगवानके श्रद्धा हेतनि से हुनका डाँड़मे बान्हि कऽ हुनका देल जाइ छनि। आओर जे अहाँके चढ़ेबाक हैत से महावीर जीके चढ़ाउ, अहाँके स्वेच्छा छी। कोनो जोर जबरदस्ती नहि छै, किछु नहि छै। ओहि कृपासँ भगवान फलल फूलल जा रहल छथिन। चलू, बहुत नीक एखन लागल हमरा सबके। पुजारी जी जे छै से बजरंग बलीके महिमा कहलथि। पछिला बेर कहने छलथि 4.5 लाख आदमी, अहाँ सब गोटा जे छै से देखने रहियै एहि चीजके, आओर ओकर परिणाम ई छै जे एहि साल ओहोसँ अधिक बढ़लैए, ध्वजा अधिक बढ़लैए। आ एहि साल अहाँ सबसँ आग्रह करब जे एहि वीडियोके एतेक शेयर करू, ताकि चूँकि भारतके ई एक ओ एकमात्र ओ मन्दिर छै जाहिठमा भादवी नवमीके दिन लगभग 10,000 के आसपास जे छै से ध्वजा चढ़ै छै। ई पूरा भारतवर्षमे एकमात्र ओ मन्दिर छै। तऽ एहि मन्दिरक महिमा की छै से सब गोटा जनै छियै। चूँकि प्रत्येक साल 100-200 ने हजारके संख्यामे ध्वजा बढ़ै छै, जब भक्तके मनोकामना पूर्ण होइ छै तैँ अधिक भक्त जे छै से एहिठमा अपन कबुला करै छथिन, अपन बजरंगबलीसँ मांगै छथिन आ पूरा भेला पर ध्वजा चढ़बै छथिन। ई एहिठामका विशेषता छै। कहबे केलथि यऽ आओर जे एक बेर दऽ दै छथिन हुनका नहि इच्छा होइ छनि जे हम दोसर बेर नहि दी, फेर दी, फेर दी। भगवानके की कृपा होइ छनि जे ओ बढ़िते जाइ छथि। एहि गाँवसँ प्रत्येक घरसँ एकटा के ध्वजा पड़िते छै। प्रत्येक घरसँ एकटा नहि, दू दू टा, तीन तीन टा, चारि चारि टा बनै। जिनका जतेक श्रद्धा होइ छनि। जतेक होइ छनि ततेक। एहिमे की लगै छै, भगवानके ध्वजा देलथि, एक पर 3 गो ब्राह्मण, 2 गो कुमारि, एगो कुमार खुएलक, भऽ गेलै। चूड़ा दही हिनकर प्रसिद्ध भोजन छियनि, ओहि दिनक इएह भोजन छियै आओर हिनकर इएह प्रसाद छियनि। चलू, एखन हमसब पुजारी जी संगे बातचीत केलहुँ। आब किछु हमसब प्रयास करब ग्रामीण सब संगे बातचीत करैके, आओर ग्रामीण सब संगे जे छै से बातचीत करब। तऽ आउ चले। एकटा के धूजा हर परिवार से हेतै, ई नेसेसरी छै जे जतेक परिवार छै गाँवमे ओ एगो धूजा देतै। आओर जिनका ओहिसँ बेसी इच्छा हेतै, जिनका कोनो कबुला भेलनि, ओ प्राप्ति भेलनि तऽ ओ देलखिन एक्स्ट्रा। 60% ध्वजा जते अबै छै से ग्रामीणके छियै, आ 40% अराउंड द विलेज, अदर विलेज, मतलब अराउंड द विलेज 5 किलोमीटर, आ दूर दराजसँ सेहो अबै छै। जेना पछिला साल एगो ध्वजा जेलै हन से नेपालके बॉर्डर, इंडिया लेकिन नेपालक बॉर्डर, ओहि लड़कीके बाल बच्चा नहि होइत रहै, पति इंजीनियर रहै, बहुत इलाज पाती भेलै, नहि भेलै। ओहि लड़कीके नानी कबुला केलकै, नानी गाँव एते कठरा रहै, ओकरा सन्तानके प्राप्ति भेलै, सेहो 2 गो लड़का भेलै, ओ खुशी मग्नसँ भऽ कऽ देलखिन। तऽ जे केओ मन्नत रखै छथिन हुनका पूरा होइ छनि तऽ ओ आबि कऽ दै छथिन। एहि साल अहाँके घरसँ कएटा ध्वजा पड़ि रहल छै? हम जतेक परिवारके लोक छियै, हमर बहिन देलकै हन, भागिन देलकै हन, हमर बेटी देलकै हन, हम देलियै हन, 7 गो। 7 गो अहाँके घरसँ 7 गो एलैए, तऽ ताहि हिसाबसँ तऽ अनुपात करै छियै। अहाँके घरसँ कएटा आबै? हमरा घरसँ 5टा एलैए। एकटा हमर अपन अइ, एकटा बनारससँ एलैए, एकटा अहाँसँ एलैए, बनारससँ 2टा एलैए, आ बनारससँ हमर नातिन सब एलैए, भगिनीके बेटी जमाय सब ध्वजा के एलैए, आओर अपन एके गो ध्वजा छै। बाद बाकी सब साल 4 गो, 5 गो, 6 गो, 8 गो एक्स्ट्रा जे होइ छै से सब आने गामक ध्वजा रहै छै। हाबी घरक रहै छै, बलहाक रहै छै, अंटौरके रहै छै, मोतीपुरक, नवादाके, चौगमाके, पूरा क्षेत्रक रहै छै। सर कुटुम्ब छै, लोक दै छै। सबसँ पैघ पर्व महावीर जीके ध्वजा छियै। आओर जे पर्व छै जहिना होइ छै, छठि दिवाली होइत रहै छै, लेकिन एहि सनक पर्व एको गो हमरा गाम मकरमपुर गाममे नहि होइ छै। एहि सबसँ पैघ पर्व छियै। एगो भगवत भजन केनिहार सेहो एलै एतऽके छतौनीके, आ एकटा बेगूसरायके रहै। एहि मन्दिरके पूजा कऽ कऽ गेट बन्द भऽ गेलै, आ बगलमे 2 गो मन्दिर छै जकर पूजा ओ करैत रहथिन, ओ नहि केलखिन। ओ एगो कहलखिन जे कने आरती कऽ देबै, हम जाइ छी भोज खाइ लए, ओ नहि केलखिन। तकर बाद जे रातिमे तऽ उत्फाल भेलै 10 बजे रातिके बाद, जे प्रत्यक्षदर्शी छै हिनका बुझेलनि जे ततेक भयानक जानवर सब एहि कैंपसमे छै जे हमरा सबके जियऽ नहि देत। तकर बाद तीनू आदमी देखऽ लगलखिन जे आखिर छै की। देखलखिन 2 गो गेट खुजल, जाहिमे एगो महावीरे जीके गेट रहनि। तहन हुनका पूजा पाठ कऽ नुनाइ बिनाइ कऽ जे आरती पूजा छियै से सब कऽ गेट बन्द कऽ देलकै। तकर बाद 1 घंटाके बाद माहौल शान्त भेलै। केहनो भूत प्रेत लागल हो एहि कैंपस में, दो भूत रस्ते में रहि जेतै। प्रेत छै जकरा सब देखै छै। अच्छा, एहिठमा? हँ, ओ हर राति 1 बजे के बाद अबै छै। 6 हाथ लम्बा छै औरत। ओ औरत अहाँ ओहि कालमे जे रोड पर पेशाब करैत रहबै, ओ बगल काटि देत अहाँके, ओ किछु कहत नहि। कैंपस एलै एतऽ तक सब देखै छै, लेकिन कैंपसके बाद केओ नहि देखै छै। आ ओ पूजा करै छै रोज रातिके, आ लगभग जहन 2:30 बजै छै फेर चलि देलक। लेकिन एकटा तऽ मान्यता ई छै, हनुमान चालीसामे कहल गेल छै भूत पिचास निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। तऽ स्वयं महावीर जी के पूजा करे के ओ प्रेत छियै, कोनो प्रेत आत्मा छियै। हँ, से ओ सब दिन अबै छै। इहो नहि छै जे आइ एलै तऽ काल्हि नहि एतै। पर ओकरा लोक सब देखै छथिन। हँ हँ हँ, खूब देखै छै। अहाँ रोड पर ठाढ़ रहबै ताहि कालमे जे क्रॉस केलकै तऽ ओ बगल तऽ चलि जायत, उज्जर कपड़ा पहिरने, बुझेतै जे भीजल कपड़ा छै, फटफड़ा रहल छै। मंदिर के गेट लागल रहै छै, बंद रहल दुनू गेट पर तक अहाँ देखबै। बात अहूँ सबके जानकारी में जे ई सही बात छै, ई जे मानि लिअ प्रेत जे छै तकरा देखै छथिन गौआँ सब की आभार अनुभव करै छथिन जे अहाँ एतऽ बाटे जा रहल छी? नहि, देखियौ, देखै छथिन, अनुभव नहि करै छथिन। ओ अबै छथिन आओर आबि कऽ महावीर जीके पूजा कऽ आ ओ एहिठामसँ विलीन भऽ जाइ छथिन। हुनका रास्तामे अबैत सब देखै छनि, जे केओ रहै छै ने, ओ ने ककरो टोकै छथिन आ ने ओ हमसब हुनका किछु, केओ किछु नहि कहै छनि। ओ अदृश्य छथिन। अयलथि, कोनो जरूरी नहि छै सब दिन सबके भेटिए जाइ छथिन। ओ अदृश्य छथिन, अबै छथिन, पूजा केलथि, चल। ई सत्य छी। ई एकटा अद्भुत चमत्कार कही एहिठामक जे ई चीज ई सब ग्रामीण सब देखै छथिन। चूँकि अद्भुत चमत्कार तऽ ई हिनकर छनि जे हमर एगो राघोपुर वाला बहिनो छला, हुनका 3 हाथ बाँस एहि बेलौन चौक पर एहिठाम अबै छला, भेसा गेलनि एहि छातीमे टेम्पू परसँ, आ ओ आदमी एखन तक स्वस्थ सुरक्षित जीबै छथि। धन्य महावीर जीके कृपा। जँ हिनकर कृपा नहि छनि, एहि कातसँ एहि कात भऽ गेलनि। ओ टेम्पू पर बैसल छला, टेम्पू आगू अबै छलै, बाँस पेसा कऽ भीतर चल गेलै, लेकिन ओ आदमी भगवानक दयासँ सुरक्षित छथि। तऽ जँ महावीर जीके कृपा असीम नहि छनि तेना होइ छै केना? रे।